कहबै, हमरा तऽ लगैए ई सब शायद मारि देतै काम करबैत करबैत। हौ बाप, ई छौड़ा एकटा छै बल नेता बनि गेलैए, फेर दिना परेशान छी। आइ पियाउज लोग रोपि लेलकै, ई रोपै लए नहि चाहै छै। हमही टा कते कए देबै? देखी तऽ चारू भर पानि बगैर सुखा गेलै। अच्छा है ने घरमे? हँ बाबू, की कहै छथिन? की कहबै, सबटा हीरो हीरोइन बनि गेलैए। एक रति पानि बगैर भूख सब मरै छी, कोइ आबै लए नहि चाहै छै। आ लैत पानि पी लैत। लाभ लह। हँ बाबू। अरे बाप रे बाप, पानिओ पियैके फुर्सत नहि, जाड़मे हम एकदमसँ मरै छी। बेटाके नेता बना देने छथिन, तब काम ककरा करऽ पड़ै छै बूढ़मे? आह वाह, गलती भए गेलै, औरा बिगड़ि गेलै साला। कहै छियै रौ, नेतागिरी से पेट नहि भरतो अपना। दिन तऽ कहिया प्याज रोपते लोक? प्याज कते कते भए गेलै। अपना सुनबै लए आयल है या तऽ ककरा सुनबै? पपीता जमाइ तोड़ि लेलकै से कतऽ रहै छथिन? बुढ़ारी देशमे ई खोधारि पर नहि खियारी बनेने बनेला। बेटो नेते आ बापो नेते। तऽ की कहबह? तोहूँ जाकऽ कहबह, ओकरा समझबह तब ने हेतै। हमर समझल करतनि? उटा टरू जे छै बनबै लए, से के बनेतै? हमे पपीता तोड़ि लेलकनि लोक तऽ खेतमे तरे माथा ताकैत रहै छथिन। आब हो, हम जतबी देखबै ततबी ने करबै। प्याज कहिया रोपल जेतै? कहिया पटायल जेतै? हमे नौकर छियौ तोहर गे? आँय, तऽ कहिया पानि पटेथिन? मोटर खा खा के घरमे मला है टीवी साग, एक चोट में हम टीवी सीडी के बीमारी धरा देबो। एउटा जे हीरो बना देलकै, मौगी सब हीरोइन बनि गेलै। जमै कोबी देखथिन केना उखाड़ि लेलकै, से सब के देखथिन? गेल रही कतऽ, के देखतो? हमरा मोटर बिगड़ले छै, कहिया ई प्याज रोपथिन? तऽ रोपि नहि हेतौ, हम ही रोपि देबो तब खेबही हिया ढाला। तऽ के रोपतनि? बेटाके हीरो बनेने छथिन तऽ के? चलि एलियै, एलियै ना? के ना हम तऽ कहलियै आब कते तोरा लए जेतै, नहि लए जेतै, तकर था नहि छी। बहुते जन मिस्त्री सब छै लागै छै। बुढ़बा के कहने रहियै सबटा टाँच फरक के दुरुस्त करे लए, एकोटा खेलकै अखन तक? कुछो नहि केना छै, जहिना कए के गेल छै तहिना छै, ईटा तीटा ओहिना यऽ। तहिना छेबे केलै। लाल पात ई सबटा कहने रहियै हटा दिहे, ई तऽ हटेने छै। अखनी देखै छियै बुढ़बा के? पुआर देखलकै ने तब पुआर उठाबै छै। आँय? ई अखनी कते फरक हिलै जे छै से। के छियै? के छियै? तोरा एकटा काज धंधा पर ध्यान छ? आँय, अखनी एलियै मुपुरखी करै लए ना? नहि नहि, कहने छलियै तऽ ई सबटा टूटले छै, कोबी छेबे केलै। सब काम करे लए ओहिना छै। अखन उनका ले एलै तऽ ओहि पर तामस झाड़ै छै। के करतो, के करतो काम? ओ तऽ करे वाला देख गेल रही, नहि देखलक से। एको रति संस्कार के नाम छौ, लिखा पढ़ा के संस्कार? नेता बनि गेल। हम दुइये गोड़ा ने गेल रहियै आ एकटा के राखि देने छियै ने घरमे, आ तू छह ने। दूटा और का ले तब मैथिली संस्कार बनतो तोहर। आरो परंपरा से चलि आयल छै, तू एतबो नहि बुझै छ? हमे बुझना। बड़का बड़का नेता मुँह पुरुख ककरा नहि दुइटा? हमे बुझना रहितियै तऽ हमहूँ चारि टा केने रहितियै। अहाँ दुनू राखैत रहैया, बोलिए ने। अहाँ नहि कुछो कहै छी तब एक छह हम काटि देबो। हमरा ओहि छह के डर नहि होइ छै। एठना दुनू प्राणी नेता बनि बनिए बापे वाला दहशत से तोरा छोड़ि देलियै। नहि तऽ तू की करती रे? की नहि करतै? काज नहि करबह तऽ बना बैठले रहै छै। बट आ तू की करबी? हमरा तऽ मुँह पुरखी राजनीतिक पाछू छियै तऽ की करबै? दुनू गोरा रहै छियै बाहर, एकटा के दए देने छियै घरमे। हम तोहर नौकर भेलियौ। एमपी मे एहि बेर चाहलियै जे ओहिना हेतै। नहि, तू मौगी का एमपी टीएमपी बना, ओ टावर पर चढ़ा दी है, तब तोहर संस्कार देखबो हम। कहने छलहुँ ओहि दिना ई ईटा ओहिना हटा दै लए, एकरा आबै छै, दू गोरा संगो मे रहै छै, ईटा कहने रहे ने हटा दै लए। ईटा डीटा ई कोबी के जे सबटा कन तै अरे ठीक है, घर में रे। कुछो केलकै? ई सार सबके मन सनक गेलैया। मन दुनू सनक गेलै। प्राणी एलियै ठाम मुँह पुरखी करै लए। हट, बहरा। काट काट देबो। मन से नहि गेलै यार। देख ओतबे के तऽ की करतै? फुरै छौ, आओर कथी फुरै छौ? एकटा काम करऽ तऽ नहिये सकली। एक लोटा पानि लोटा लए कऽ आबै छी ए। लगे मे तऽ हुर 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 छी। मोटरसाइकिल पर। तऽ मोटरसाइकिल मोटरसाइकिल पर जाइ छै आबै छै। मोटरसाइकिल देने छलै ओकर बाप तऽ चढ़तै ने। ककर बाप देने छलै? तोही के ने देली। ककर बाप देने छलै? ओकर बाप देने। ओकर बाप कथी लए देने रहै? हमरा देने रहै ने। तोहरे देने रहौ कि ओकरा चढ़ै लए देने रहै? ओकरा चढ़ै लए भरि दिन आ ओ ओकरा किया ने चढ़बै छी रे? ओकरा चढ़ेबै ओकरा तऽ सब रंग के छै कि एके रंग रहै छै सब? ओ बड़ी बेदरंग भए गेलै। रंग भए गेलै। साला बेदरंग। सब खा के घर में एकदम से सब तऽ फूल फाल सुखा गेलै। देखियौ तऽ साग पात के केना ई बात छौ देखै छी पानिओ ओकरा? तक नहि तू अथी। अगर नेतेगिरी करतै बुझलक कि नहि, घर के काम के करतै? हमे करबै। ओतऽ नौकर नौकरी छियै राखल तार छै। के नौकर छियै। आँय? पूरा के मार दुआगरे देबै। छियै, एखन घुरि के एलै कहथिन ने। हैया चलू, ओहिना बजैत रहतै। तोरा आर के काम करे ले फूरे नहि छौ। मशीन के पाइप ओहि ने रहै छै? हैं? भनसा घर मशीन में के पाइप ओहि ने रहै छै? भनसा घर में। हैं? कोइ लए के चलि जेतै ने। ढाई हे देबो अखन हम तोरा। आ फूलो देबो तऽ सबटा नहि तामस करे, दू दुआगर एखन आयल छै। फूल में पानि ओटा देने छ? के देखो नौकर हैं? छियौ, हँ। तऽ नौकर नौकर के रखै छै, खाइए टा लेते का? एखन आर हैया 5-5 किलो जे खाइ छौ। खाइए टा ले के। खाइ छै ने, अपन काम क्या किए? खाइए टा लै छै। नहि देलो छलै। नेतागिरी। हैया प्याज के कियारी बना दियौ ने, जे कते हीरो बनबै हरदम। आरो हमे करबै? तऽ के करतै? गोलवा के भी तऽ नहि हेतौ। प्याज लोग रोपि लेलकै आ कहिया रोपल जेतै? हरदम नेता पनिये करबै तही से पेट हम उ सब छोड़ि देबै आ यहाँ से सादा करबौ। धिया पुता के वही से भए जेतै गुजारा। नहि नहि, ओकर बाप करतै। बाप नहि करबी तऽ के करतै? के हम तऽ साफ तोहर बाप जा करबा तऽ कर तऽ नहि कर। ई जाके तारू खोलू आ तऽ ओतऽ प्याज पटाउ। अच्छा अच्छा, करबा तऽ करिया, नहि तऽ चलि जइहा तोहूँ नहिरा। हम दुनू गोटे जाइ छियै, ओतऽ बैठक छै। चलू, छोड़ि दियौ, आब नहि रहबै एना। हर हर खटखट हेतै। चल चल। जाउ चल ने चल। तऽ ओतऽ से जहिना पेट आबै भरि छै जायत तहिना रहै छै सब काम दिना। करै लए। घरमे खाइ छै, बैठल रहै छै, सएह भए जाइ छै। गोगरक वही से पेट भरि जायत। हमरा आरके अहाँ करबै, तोरा दुनू टा के देलियौ कर। चल चल।